प्रदेश 2 मे 3 महीना मे 16 गोटे के हत्या भेल तथ्यांक सार्वजनिक भेल छै। अनौपचारिक क्षेत्र सेवा केंद्र इनसेक बुध दिन जनकपुर धाम में पत्रकार सम्मेलन क क सन 2019 के जनवरी, फरवरी आ मार्च में क 3 महीना में मानव अधिकार अवस्था के तथ्यांक सार्वजनिक केने छै। जाहि अनुसार एहि अवधि में प्रदेश 2 में 106 टा घटना भेल छै, जाहि में सँ 16 टा हत्या के घटना भेल छै। हत्या कयल गेल में राज्य पक्ष सँ 1 पुरुष आ गैर राज्य पक्ष सँ 5 पुरुष आ 10 महिला रहल छै। तहिना मानव अधिकार उल्लंघन तथा ज्यादती के घटना में सबसँ बेसी महिला पीड़ित देखल गेल छै। प्रदेश भीतर गैर राज्य पक्ष आ राज्य पक्ष क महिला अधिकार उल्लंघन के घटना में 41 गोटे पीड़ित भेल इनसेक जनौलक अछि, जाहि में सँ बलात्कार 11, बलात्कार के प्रयास 35, यौन दुर्व्यवहार घटना में 3 तथा डाइनक आरोप में 2, घरायसी हिंसा के घटना में 8 गोटे पीड़ित भेल इनसेक प्रदेश 2 के संयोजक राजू पासवान जानकारी देलनि अछि। 23 जना बालिका, 1 जना बालक पीड़ित भेल छै। तहिने अमानवीय व्यवहारमे 2 जना पुरुष पीड़ित भेल अछि। तहिने घाइतेके घटनामे कुटपिटमे घाइते भेल घटना सब छै, होइन, गोली लगलाहा सब छै, सिराहामे गोली लागिके घाइते भेल छै। से चाहिँ अहाँके 1 महिला सहित 8 जना पीड़ित भेल अछि। तहिने अहाँके हत्याके केसमे 10 जना महिला सहित 14 जना, 10 जना महिला और 4 जना पुरुषके 14 जना पीड़ित भेल छै। एहि 10 जना महिलामे प्रायः सो घटना सब देखबै तऽ घरेलु हिंसाके घटनामे अहाँके महिला सबके ज्यान गेल छै। तहिना एहि अवधि में बाल अधिकार उल्लंघन के घटना में 23 बालिका 1 बालक क क 24 बाल बालिका पीड़ित भेल छै, जाहि में सँ बलात्कार घटना में 14, यौन दुर्व्यवहारक घटना 13 आ बाल विवाहक घटना में 1 गोटे पीड़ित भेल तथ्यांक सार्वजनिक भेल छै। एहि अवधि में धनुषा में 11 वर्षक बालिका द्वितीया रसायली के बलात्कार बाद हत्या कयल गेल छल। प्रदेश में राज्य पक्ष सँ गिरफ्तारी 1, पीटपाट 4 आ यातना के घटना में 1 गोटे पीड़ित भेल छै। अन्य पक्ष सँ अपहरण घटना में 1 महिला सहित 3 गोटे, पीटपाट 2 आ अमानवीय व्यवहार घटना में 2 गोटे पीड़ित भेल छै। तहिना क क एहि अवधि में पीटपाट आ दुर्व्यवहार घटना में 8 पत्रकार पीड़ित भेल इनसेक जनौलक अछि। इनसेक प्रदेश 2 महासचिव रमेश चंद्र पौडेल देश में बहुत ऐन कानून बनलो पर लागू हेबाक वातावरण नहीं रहला सँ हत्या हिंसा के घटना भ रहल बतौलनि अछि। अहिले पनि त्यो कुरा पुरै टुङ्गियो भन्ने त होइन, तर पनि एउटा निश्चित यसले एउटा उसमा पुगेको छ, एउटा ट्र्याकमा पुगेको छ। अहिले पनि त्यस्ता केही मुद्दाहरू छन् हाम्रो उसमा बाँकी छन्, संविधान संशोधनकै मुद्दाहरू पनि अहिले हाम्रा थापिरहेका छन्। अरू यस्ता थुप्रै कुरा नागरिक र चाहिँ के अरे राजनीतिक अधिकारका कुराहरू केही न केही हामीहरूले यसलाई अझै परिमार्जन गर्नुपर्ने गुन्जाइस हुन पनि सक्छ भोलिका दिनमा। मानव अधिकारक अवस्था के विषय में जानकारी देबाक उद्देश्य सँ अनौपचारिक क्षेत्र सेवा केंद्र इनसेक प्रदेश 2 8 जिला में भेल मानव अधिकार उल्लंघन तथा ज्यादती के घटना सभक अध्ययन आ विश्लेषण क क तथ्यांक सार्वजनिक केने जनौलक अछि। कैमरा में विकास कापड़ी के संग संतोष शर्मा की रिपोर्ट।